जे सब आदमी मनीष कहियो भोजमे नहि आयत, कहत जे डॉक्टर मना केने, सबके एकादशी जगहमे लोटा तोटा के लोप पर खींच लै छै एकदम। बस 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 बस, रसगुल्ला नहि खाइ छी। देखियौ एकरा एकटा वाइड एंगल होइ छै एहिमे, देखियौ कते सुन्दर लागि रहल छै ने। किया सुन्दर लागि रहल छै? मौसम बहुत सुन्दर छै एखन। लीची इहो गाछमे विचित्र फड़ल छै, भयंकरे फड़ल छै। मौसम शानदार भऽ रहल छै, लाजवाब, जोड़ा नहि छै मौसमके। देखै छियै घरके व्यू कते नीक आबि रहल छै। देखियौ ई मौसम एते बढ़िआँ छै ने, घर सब सुन्दर आबि रहल छै। देखियौ ई हमर घरके सामनेके दृश्य छै। देखियौ एकरा एकटा वाइड एंगल होइ छै एहिमे, देखियौ कते सुन्दर लागि रहल छै ने। किया सुन्दर लागि रहल छै? मौसम बहुत सुन्दर छै एखन। देखियौ मौसम पूरा सुन्दर छै ने, तऽ घर एकदम सुन्दर लागि रहल छै। ई घरके सामनेके दृश्य, एक कात काकाजीके घर, एक कात काकाजीके घर। सुन्दरता देखै छियै, ई मौसमके सुन्दरता छै। जानि बुझि कऽ हम एलहुँ हेँ एम्हर, आओर मतलब ई नहि बुझबै जे कलम पथारमे अहाँ सबके कतहु खेत पथार कतहु लऽ जा रहल छी। ई अङ्गना सब छै, ई अपन अङ्गनेमे छै। हम एखन तक अपन अङ्गनासँ बाहर नहि एलहुँ हेँ। ई हमर बड़का काजीके छनि, ई फेर हमर छोटका पापाके छनि। मतलब अङ्गनेमे छी एखन, अङ्गनासँ बाहर नहि एलहुँ हेँ। एतेक दूर भले अहाँके लागल हुए जे ओहि कातसँ एहि कात, लेकिन ई अङ्गना छै सबटा। कलम तलम उम्हर छलैए ने, इम्हर छै, ई अङ्गना छै। सब मेंटेन एहि दुआरे नहि छै कि रहै नहि छथिन तऽ कनि गन्दगी भऽ जाइ छै, बीच बीचमे साफ करबै छै। आम सब ठाम छै, लेकिन एहिबेर हमर गाँवमे आम कम छै। देखै छै नेचुरल देसी ई आम्रपाली छै, इहो ठीक ठाक फड़ल अइ, बेजाय नहि छै फड़ल। देखियौ ई सब दलान सब छै, इहो देखियौ घर छै, सब दरवाजा छै। ओ मतलब एखन जगहे पर छी, मतलब कहि सकै छी अहाँ जे घरेमे छी। अगर जे अङ्गना दरवाजा पर छी तऽ घरेमे छी। ई दरवाजा छै एखन आओर बहुते दूर तक छै, बहुत दूर तक छै दरवाजा। ई लगमे नहि छी हम एखन, काफी दूर तक छै। ओ टावर देख रहल छी, ओकर बाद हमर सबके मतलब कहि सकै छियै जे खतम होइ छै, जे घर अङ्गना घरारी जे छै ओकर बाद खतम होइ छै। ओतऽ घरारिए छै, ओकर बाद जकर छै से छै। ई सब सबटा घरारी छै, पिताजीके आठू भाइमे छै। इम्हर अहाँके नीमके गाछ, तब कहि सकै छी जे घरारी भ्रमण करबा रहल छी। जाय कालमे हम ई शूट नहि केने रही। देखियौ ई कते नीक लॉन जेना छै, काफी सुन्दर लागै छै ने। ई गाछ सब सेहो कते सुन्दर लागै छै। ई हमर बबलू काजी द्वारा मेंटेन कयल गेलैए ई सब, नहि तऽ एते सुन्दर नहि छलैए। ई माटि ताटि भरवा कऽ, मतलब ई निजी कहि सकै छियै घरके रास्ता छै ने, घरे घरेके लोक जाइ छियै हमसब, कोइ बाहरके एलाउड नहि छै, मतलब एलाउडे नहि छै, जाय नहि देबै ककरो से वला बात। इम्हरो लीची भयंकर फड़ल छै, लीची इहो गाछमे विचित्र फड़ल छै, भयंकरे फड़ल छै। घुमि फिर कऽ आब घर आबि गेलहुँ, आब चलै छी जतऽ जायके छै। ठीक छै, आइ हम अहाँ सबके ड्रिफ्ट देखायब। देखियौ गाड़ी पहिले घिनायल छै, एकरा आओर घिनेबै, पूरा घिनायल छै, खूब आओर घिनेबै, पूरा घिनायल छै एकदम रद्दी, एकरा आओर घिनायल जेतै। देखियौ गाड़ीके शीशा सेहो गन्दा छै, तऽ घिनायल छै कियाकि पानि भेल रहै। अखन सोचलियै अगर जगह छै तऽ देखने छियै, अगर ओतऽ पानि नहि हेतै तऽ ड्रिफ्ट कयल जेतै। तऽ देखै छियै जे ड्रिफ्ट कऽ कऽ ड्रिफ्टवला वीडियो बनायल जेतै। छै अहाँके देखियौ एतऽ अहाँके इएह छै जे नहि देखबै। एक्चुअली वरना वगैरहमे ड्रिफ्ट बेसी बढ़िआँ होइ छै, हालाँकि हमरा ओतेक जानकारी नहि अइ, लेकिन तैयो आब एहिमे गाड़ी धँसतै तऽ जे सी बी सँ निकालऽ पड़त। अहाँके देखियौ सौराठमे जे मिथिला चित्रकला संस्थान खुजलै, ओतऽसँ ई रोड जा रहल छै, कोन्दन माला कऽ कऽ रोड छै, हमरा नाम एखन याद नहि अइ। तऽ ई हैया काफी बढ़िआँ काफी चौड़ा हाईवे बनि रहल छै, पखरौनीसँ आबि रहल छै, पखरौनी तरफ देख सकै छियै। एहिमे आयल रहियै हमसब गर्दा बुझि कऽ, लेकिन आइ गर्दा नहि छै, गर्दा नहि छै भाय, गर्दा नहि छै गोरती, आइ गर्दा सबटा पानिमे दहा गेलै। तैयो कनि मनि बदमाशी तऽ करबै, एते दूरसँ एलियै तऽ। कनिक आओर स्पीड करऽ पड़त। ई अहाँके फाँसी लटका दै छथिन सब टाँगि कऽ। मैट तैट सब वॉश घिना आ गेल छलैया। ई वाला मैट बढ़िया छै ने यौ, ई मैट सही छै साफ करे में। अहाँके जे मैट छै एकर क्वालिटी लाजवाब छै। देखियौ एलॉयज सब साफ हेतै, एखन भए रहल छै, बड प्रक्रिया छै। टॉप मॉडल के खासियत ई कैलिबर जे देखै छियै, ब्रेक कैलिबर इहो लए मारि होइ छै जे रेड हेबाक चाही, और एलॉयज अहाँके लगबऽ नहि पड़त। टॉप मॉडल में कस्टमाइज एलॉयज नहि लगबऽ पड़ै छै, सुन्दर एलॉयज भेट जायत। Black is beauty. Done. हाँ 3-4 टा कऽ दियौ। तऽ घरसँ फोन एलै जे बिझो भऽ गेलैए, तऽ चलू भोजमे चलै छी। एकादशी उद्यापनके भोज छै। दुर्गा स्थानमे रही तऽ बिझो भेलैए। देखियौ दुर्गा मन्दिर कते सुन्दर लागै छै रातिके समयमे, कते सुन्दर लागै छै। बहुत हमसब एते बैसै छियै गर्मीके मौसममे, साँझमे आबि कऽ सबगोटा। बुझियौ हमर सबके ई पार्क भेल। चलू आब नोत पर फोकस कयल जाय, भोज खाय लए चलल जाय। कोन रास्ता देने जाइ छियै से बन्दरो भऽ सकैए, एहिमे बड़ बन्दर रहै छै राति ताति कऽ, पूरा एकदम डेंजर रोड। में एहि रोड में एनाइ खतरा से खाली नहि छै भाईजी। देखियौ ओहि बाँस में, बाप रे, एहन रोड में भोज खाय लए हम लेकिन की करबै, शॉर्टकट छै। तते सवेरे आबि गेलियै हमसब जे कोइ कतहु नहि छै, सब हमरा सबके बड़ी काल रुकऽ पड़ल। हैया हमरे टोल के 2-3 आदमी की मनीष बस, और कोई नहीं एलै। अहाँ एकटा कुत्ता आयल। एहि टोले बन्दर खूब अबै छै। देखियौ पूरा खाली है, धीरे धीरे लोग सब पहुँचत। सब धीरे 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 पहुँच रहल छै, ससेरे रहल छै लोग सब धीरे धीरे। सब कहत जे डॉक्टर मना केने हमरा बीपी वाला डायबिटीज वाला, बस ई लोटा गिलास के लोभ पर चुमुक जना खींचा, सबटा खींचा। ओ बात तऽ छै, लेकिन घर से एको आदमी कहिते ने, एखन 3-3 आदमी कहलियै से बुझी नहि। पहिले गपके गौर करी, हम असगर एलियो वएह, तू असगर एल। लेकिन जे सब आदमी मनीष कहियो भोजमे नहि आयत, कहत जे डॉक्टर मना केने, सबके एकादशी जगहमे लोटा तोटा के लोभ पर खींच लै छै एकदम। मतलब जे घर से एको आदमी नहि अबै छलै, घर 4-4 आदमी एलियै। हम तऽ असगरे सबठाम भोज खा जाइ छी, आइयो असगरे छी, मनीषो असगरे, लेकिन 4-4 आदमी कहलियै। बहुत टेंशन भऽ रहल है सब चीजसँ। आ गर्मी देख रहल छियै, हमरा तऽ इहो डर होइए बीचमे लाइन कटलै जनरेटर वाला, हमरा भेल एते पाकिस्तान वाला खसा नहि दू बम। भोज खाइत पेपर में आयत भोज खाते हुए 400 आदमी की मौत। ए कमे कऽ दियौ। बाबा धाम वाला चूड़ा छै। लड्डू भैया तरकारी लऽ कऽ दियौ, कमे दियौ। हे एना देखियौ, हे कतौ छीट देलहुँ। हाँ, मीठा आदमी नमकीन परसै छै। दू बेर मनीष के 2 बेर डालना। बस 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 बस। देखियौ अहाँके अपन हिस्सा दिया देलहुँ हम। हाँ, नहि तऽ बस नहि होइत हैत। चूड़ा दही डालना। हाँ, चीनी आ नवेद हम दऽ देलियै, चीनी ऊपर दऽ दै छी। एखन उसरग उसरग नहि केने रहियै। चलो शुरू करू। गर्मी प्रकाष्ठा पर नहि, भयंकर गर्मी, गर्मी जोरगर छै। सब एक दोसरके मुँह ताकि रहल छै जे के कखन शुरू करतै। की भाई शुरू कयल जाय? शुरू करू, शुरू छै चारू कात। लालमोहन आबऽ दियौ, आबऽ दियौ। दूटा देबै भैया। खा कऽ देखबै पहिले केहन छै तहन ने दोस्त। बढ़िआँ। दूटा और दऽ दिअ। अहाँ लोकनि के दूटा और दऽ दिअ। ई कोन देलियै? तोरा तऽ हमरा दैतो डर होइया। एकटा दिअ ने बढ़िआँ साबुत। साबुत वाला ओ बरस भऽ गेलै। बेसी भऽ गेलै। देखियौ रसगुल्ला नहि खाइ छी। हँ तऽ रसगुल्ला नहि खाइ छी, लालमोहन किया नहि खायब? वो तऽ लाइफ में पहिल बेरी बनेने हेतै जाके लालमोहन नाम। ओकर अपन नाम हेतै मोहन आ बाप के नाम हेतै लाल। ई रंग भेलै हेतै लाल। अपन लाल। अपन नाम मोहन आ रंग आ भऽ सकै बाप के नाम लाल हेतै आ अपन नाम हेतै लालमोहन नाम। आ दोसर नाम छै गुलाब आ जामुन, ओहिमे दूटा नाम छै। अहाँ लऽ लिअ छै तऽ अहाँके भऽ जायत। इंजन सीज भऽ गेल छै सबके। रसगुल्ला तसगुल्ला खायल नहि होइ छै। भोज तते भेलै जे मोन औना गेलै ने मनीष। ओ पान सुपारी लिअ आ बाकी चीज घर पर पहुँच जायत कुरियर।